लाबू ने खाना। पता नहि। कनिए कालमे जेना ये कोन हवा बिहाड़ि के कोन हवाई जहाज पर चढ़ऽ लागै छै, बुझलहुँ? बड़ तेज भूख लागल है, फेर कामो पर जाके छै। आ देखो, ई की बना देलियै? तरकारी छै आलू कोबी। ई कोन तरकारी सुखौ हैं? आइ काल्हि खानो बनिहार ई सब खाइ छै हैं? जे ई सुखौ तऽ अहाँ जे बना बना खाय के खाली देखियौ धऽ दै पहिले, छियै। ठीक छै ने? पहिले ये जे बाजऽ लागै छियै से। तोर की खाबी हैं? देखे के तऽ दिमाग हमर पागल हँ, भऽ जाइए जकरा नहि हैं? मिलै छै ने ओकरा लेल इहो बहुत छै, बुझलहुँ ने? देखियौ पागल। 20 बेरके कहलियै, ए कनि रोटीमे जे छै कनि तेल या कनि घी लगा देल करू। हैं, सूखा सूखा रोटी जे छै नहि आ यौ खुआइत रहै तेल छै। लगायल रोटी खराबी करै छै, बुझलहुँ? 100 दिन कहलहुँ। बाप बाप रौ बाप, तेल लगा रोटी जे छै खराबी करै छै नहि ये? हैं, खाउ नहि, हैं, कमाउ नहि। कमाइ कथी लेल छै ये? एहि दुआरे नहि, खाय पीबऽ दुआरे। हैं, खाइ लेल नहि दै छी से कहू तऽ? की दै छी? एहिसँ बढ़िआँ तऽ नहि देल करू, बुझलहुँ? हैं, एहिमे रोटी तरकारी छै, आलू कोबीके तरकारी छै, एहिमे की खराबी छै से कहू? हँ? अहाँ हमरा कहू तऽ हम कमाइ कथी लेल छै ये? हैं, कथी कमाइ लेल छै? रहल खाय छियै। दुआरे, बुझलियै? ई खेनाइ नहि छियै? हँ, कि रोज अहाँके मीट मुर्गा आओर तरुआ बगरुआ दी कऽ कऽ? मीट मुर्गा, मीट मुर्गा के बात करै छी अहाँ? तऽ कथीके हैं? बात करै? महीना भर खेला भऽ गेल हमरा। हैं, जी से पानि अबैत रहैया, लेकिन तैयो जे छै जी के जे छै दबने रहै छी। एनाही अहाँके जीसँ पानि आबैत रहैया। जे कमाउ से खाउ, बुझलहुँ ने? कहै छै साँझे कऽ एली आ माछे खाय एली, से वला बात करू, बुझलहुँ ने? खायके मोन नहि करै छै, मोन करै छै उगलि कऽ फेंक दी। हैं, एहिसँ बढ़िआँ तऽ पानि पिया कऽ राखि दिअ, हमरा पानि पिया कऽ राखि दिअ ये। हँ यौ, हम तऽ अहाँके देबे नहि करै छी खाय लेल। जतेक नचबैके यऽ से नचाउ ने, बुझलहुँ ने? भगवानके घरमे देर छै लेकिन अन्धेर नहि छै, बुझलहुँ? कथी कऽ देलहुँ हँ? कथी कऽ कथी कऽ देलहुँ? देलहुँ हँ? हमरा अहाँ मारि रहल छी, हमरा कथी मारि रहल छी। छी अहाँ? हैं? कथी मारि रहल छी अहाँ, कहू? हे, पागल छी भऽ गेल? हँ, पागल छी भऽ गेल? हैं, एकेटा बातके बार बार जे हम जे बजै जे छियै, हम पागल छी कि अहाँ पागल छी? कमाइ धमाइ छियै, कहै छी जे नीक निकुत खाय दुआरे तऽ मौगिया पैसा जब जमा जमा कऽ के रखतै, नैहर भेजबै यै, नैहर भेजबै पैसा? हँ, नैहर कऽ देलियै मडिया मनी ऑर्डर, देखने छियै? हर महीने महीने करै करते छियै हैब से। अहाँ, करते बुझलहुँ? हैब। हैं? आयौ, माय बाप अपन से पुछियौ गऽ, कथी की खाना पुछबै खाइ छै ओ अहाँसँ? सब? हँ? हैं? माय बाप से की पुछियौ? एगो बात अहाँ कहू जे अहाँ जखन 2 गो रुपैआ कमाइ छियै, अखन जे अहाँ खा लेबै, काल्हि खुना किछु नारी हैत, नोकसानी हैत, बाप या कपार परमे। हँ, लोक 2 गो रुपैआ जोगा जोगा कऽ राखै छै। काल्हि खुना किछु हैत तऽ लोक सब जेबै हाथ फैलबैके लेल? हँ? ये शहर समाजमे एनाहिते होइ छै, बुझलियै? आइ लेन काल्हि देन, बुझलियै? ओ टेंशन तऽ हमर हँ ये तऽ ने। ओ लेल हैं? देन के टेंशन नहि पालै के छै, ठीक ओहिके छै लेल ने? अहाँ भूखे मारि देब हँ, हमरा? हम तऽ हैं? भूखे नहि मारै छी, बुझलहुँ? दै छी जे कि होइए हमरा घर वाला से। के एकटा बात बताउ कि घर वाला के सुखायल रोटी दऽ दै छियै, अपने जे छै नीक नुकुत बना कऽ खाइत हैब हँ, अहाँ? अपने हम घी मे छानि हैं? छानि कऽ खाइ छी, बुझलहुँ? हे, अथी जे यऽ ने दिमागमे गुस्सा भरल आ कीड़ा, तकरा निकालि कऽ फेकू। बताउ। बुझलहुँ? रोज के रोज कहियो सुखौंती दऽ देत तऽ कहियो कथू दऽ देत, कहियो कथू दऽ देत। हमरा हैं? कोन यऽ? हमर तऽ किस्मत जरि हँ, गेल। तऽ रातिसँ ने घी आनि देब 5 किलो, बुझलहुँ? पूरी छानि छानि कऽ। एकटा एकटा थेथर हवा मौगी, बहै छै, एतऽ थेथर मौगी बैठ छ कऽ भऽ खाय गेल। कऽ की हैं? भेल? थेथर हम छी? ले, इहो केला खेबो, खो, ले खा ले एकरो खा। खाइ तऽ ओहो हो हो, कनि खा लेबै भरि पेट तकर अरे बाद। खा लिअ, रातिमे 5 किलो घी आनि देबै, पूरिये आ पनीरे बना देब। कथी कहै खो ने कहै अपने। की भेल रे? देखै छथिन, खाइ नहि छै। की भेलै कथी जे देखी तऽ हाथ मे छै? अरे, सुखौती आलूके तरकारी बना देलियै रोटी, ताहि दुआरे नाचै छै। तऽ नाचे है कि ओकरा चाही बढ़िआँ चीज इएह लए। हँ। किया किया नहि, किया नहि बना दै छै आँय? बना देबै से एगो बात कहू, ई तऽ नहि छै भूखले राखै छियै सबके, हिनका सब खाइ लेल नहि दै ये छै। तऽ आलू कोबी तरकारी लोक खाइ नहि छै? खाइ है, लेकिन हर दिन जे आलुए आलुए होतै, हमरो मन उमरि जाय। हम की कहू, ऊपरक मन से बूढ़ सूढ़ अभी चीज के कहै मन छै जे नहि। हमरा किया नहि कमाइ, कथी लै छी, कथी लै छी, पैसा जमा करै छी। एगो बात कहू जे काल्हि ओकरो की ओकरो की ओकरो कहना एक तरह से सही है, चलिए खाइते पीते लोग जाइए। हँ, तऽ ठीक छै, ओकरो कहनाइ जे सहिए छै। कहियो महीना 2 महीना पर बनाइए दै छी, माछ खेतै, मासु खेतै, जे खेतै से। हँ, आब सब रोज रोज हम बनाबियै से कहू रोज पार लगै वला छै? रोज कोइ थोड़ी कहे आ ओकरो रोज कतऽ से दे मनी ऑर्डर आबै है, कमाइ है ओते तऽ की सब खाइए लेतै? सएह हम कहै छियै, काल्हि खन नारी हैत, नोकसानी हैत, बाप या बूढ़ ओ तऽ सोचबाक कतऽ जेबै चाही। हाथ हँ, पसारै आगे लेल? तऽ हँ? फ्यूचर लए सोचै है। आ ताहि दुआरे एते केने छै तऽ हमरा कोन, हम राति कऽ हम पूरिये छानि देबै। कहाँ गेलै ठीक रे? छै, पनीरे बना देबै, जएह खेतै सएह बना देबै, लेकिन कहथिन पनीर अखन खाइ खेनाइ छै, खा बाप लेबै। रे। ठीक छै ने? आँय? अखन कहथिन कैला जे छै आब टेंशन लै बुझै छी छियै आब जएह कुछ बनि गेलै तऽ खा ले ने साँझ मे आबि जाउ। बता जब बता मने हो हमेशा जे छै सुखा सुखा रोटी धऽ दै छै आ सुखौ वएह हमहूँ कहलियै साँझ सँ ने अहाँ सब जएह खायब सएह बना देब काल्हि खुना कतौ कतौ डाल कऽ भीखो मांगब ने तऽ हमरा कोनो परवाह नहि एहि जाके मार खा लिअ। अरे भीख मांगे वाला कथी औकात मे कम छियै कथी मे कम छियै ककरा से? हँ तऽ औकात मे औकात मे नहि एकरा कम से छै पूछब तऽ पैसा के उठै मे कोनो देरी नहि लागै छै एकरा से पूछब तऽ हम कथी लेल कमाइ छियै तऽ ए पैसा तऽ कथी कहलियै करतै? लेकिन ओकरो एक तरह से कहना ठीक छै कि पैसा एगो एगो कनि बचाबू कमेलक बेटा दस बचाबू। नेंगरा के माय जखन मरि गेलै हँ नेंगरा के माय मरि गेलै ओकर घरवाली कतेक छानि बघारि कऽ खाइ छलै देख हँ देख आ तखन लोक नहि, भीख तोरा मांगऽ आँखि पड़लै के ने नजर के हो हँ बड़ बड़ाइ करतै भीख तऽ एक मांगऽ केहन पड़लै। गंजन भेलै आ केहन भऽ रहल छै तोरा दुनू सँ नहि जीत सकै छियै हम। तोरा दुनू सँ नहि जीत सकै अबे छियै। जीते हारे वाला बाते नहि तोरो बात ठीक हो ओकरो बात ठीक रहैत मिलत अनाजमे जे छै खा नहि पबै छै हैं? लोक कमाइ धमाइ छै क्या पीबऽ के लेल हैं? हँ, तऽ ऐश मौज ठीक करऽ छै, के लेल। अखन खा लिअ ठीक छै ने रातिमे अहाँ जाय कहबै खेनाइए छोड़ि देलकै हँ हँ नहि खेबै यौ मुँह नहि लगा हमरा देखै से छथिन दूटा ने बात कहि देबौ हे, खा ले ने। देखै छथिन ने जब बुझै छियै ओ हरदम ओकरा कुछ ने कुछ अलग चाही एगो दूगो अलग वेराइटी बना दियौ की दिक्कत हँ तऽ राति से हम बना देब लेकिन हमरा जे जेना है सएह लाउ हम ओते फरमाइश नहि हमरा दुना तऽ खा लोक नहि पायल छै।